नमस्कार। जुड़ शीतल सिरवा पावन के अवसर पर संपूर्ण दर्शक लोकनि का हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करे छी। मालिक यो, हाँ, एते दिन लग ककरो काम करे के लिए यो हम हम हाँ जब काम करी अहाँ के गोटे दिना अहाँके मूँग कमा देने छी, गोटे दिना फूल कमा दै छी, गोटे दिना जे छै से धान कमा दै छी। मालिक कहू तऽ गप तऽ कोई तोरा से सीखे बुझला ना, बड गप दे ला सीख गेला। तऽ सीख लिअ ने गप। हैं? धान भी तऽ अहाँके छोड़ दे बेसी यऽ। बेलचा चलाना छोड़ दे बुझली, आ चल बैठ के हमरा तू गपे सिखाइया। चल जाय बेर में जे तेहने रुपैयो देबौ। एना किया बजै छियै मालिक यौ? हम रहै छियै तऽ काम करऽ लगै छी, कतहु हम ककरो लग गप करऽ जाइ छियै, कोनो काम करऽ जाइ छियै तऽ छोड़ि दै छी। भोर से केलही की? कुछो नहि केलही, हम देखै नहि छियौ किछो केला। ई बॉल से अहाँ चाललियै यौ? बॉल चालल छै, लेकिन बॉल चालल छै, देखियौ ई बॉल ओहिना छै, बॉल छै, गिट्टी ओहिना छै। ए बॉल के चक्कर छै ई मालिक यौ। जेना बॉल के चक्कर निकाललकै या आटा के जेना चलै छै तऽ चक्कर नहि निकलि जाइ छै, से चक्कर भेलै ई। बुद्धि नाम के चीजे नहि छै। तोरा कहने रहियो ने अलग में जेना ई चालल छलै कात में राखती चलती ओठना बालू तब ने एहन हेतै। बहुते बुद्धि यऽ तऽ शीशा के घर बना लिअ ने, मकान कथी लए बनबै छी? देबो एक अथी ने बेसी मुँह लगल उठली ना मुँह हम भसका देबो। और काम करे ला आनने छै कि मुँहे भसकाबै लए जुलूम ले ले मालिक। बेलचा ले। हर माने झगड़ा टूटे कते एकरा दिन हम बहस करैत रहब। मालिक सुनू ना। की? हमरा लए कनि एक रति एक खिली पान आनि दिअ ने मालिक। काम करे में हर भैंसा खर खा बकरी खा अचार, हम एते पूंजी लगेलियै तऽ हम पाने नहि खाइ छियै। एकरा पान चाही, काम कर जकरा पान चाही। पान जे खाइ छियै ने मालिक, हाँ, मुँह लाल होइ छै ने। ये सुनू ना। नमस्कार। के छियै रामलाल? कनिया छियै मालिक। तोहर कनिया छियौ? हाँ, कनियो दोसर गोड़ा कहै छै मालिक। नहि रौ, कतऽ एलो कनिया रौ? कहली पाइ दियौ ने, बाजार जेबै हाट। तऽ पैसा काम खत्म भेलै कहे नहि, आब पैसे देखियौ तऽ मालिक। सिरुआ पावन छै, की जुड़ बोल ना। पैसा कनि छै तऽ दियौ ने, कनिया बाजार जेतै। अखन नहि जेबै, साँझमे देबौ जाइत काल। कहली जाइ छी उम्हर से पाइ लऽ लेबै आ बाजार चलि जेबै। पाइ लऽ के दियौ ने, काज करै छी तऽ मालिक से पाइ नहि लेबै। मालिक, बोल ना। की? पहुँचे दिए ने मालिक। ए साँझमे तोरा पैसा देबे करबो तऽ एते कंठ पर किया चढ़ल छी तू? आ ये पैसा किया मांगै छी? आ काज केली से पाइ की भेलै? हाँ? काम करतै तऽ टाइम हेतै तब ने। काम करतै तब ने हेतै टका। तऽ काम तऽ ई करिते छथिन, पाइ दियौ ने। काम पूरा होइ छै तब पैसा भेटै छै जी। पावन के दिन छै। हाँ? ले ले काम कर, हम जाइ छियौ। रामलाल कनिया लेकिन नीक छौ तोहर। हम नीक छै मालिक, बहुते मातबर घर के छी। मातबर घर के? एते धनिक छै मालिक, एकरा बाबू के चार चार जगह में खड़ी के घर छै। खड़ी का? जी। तऽ ओतऽ चलि जेती से नहि भेलौ? के? तू। हम केना के जेबै मालिक, अपन घर स्वर्गो से सुंदर छै मालिक। बुझै में तऽ बड्ड बुझै छै। पाइ लऽ के दियौ ने, लेट भऽ जेतै ने। पाइ देतै तऽ ने। रामलाल तू दूटा गप कर, हम जाइ छियौ। एने सुनू ने मालिक। की? पाइ जे नहि देबै मालिक कनियो, काम ताम छोड़ा देतै, अंगना लए कऽ चलि जेतै, तब मारि मारतै ने, बड़ बदमाश छै मालिक। तऽ हम की करियौ? तोरा बहुरियाके डरसँ हम रुपैआ दए दियौ? नहि, अहाँके डर नहि यऽ हमरा, लेकिन डर होइए मालिक। तऽ डर होइ छै तऽ हमरा कोन छै? काज दोसर केने गोरे छी से कायम पाइ के लागि देबै गेलै। ने, काज केने छी से पाइ दियौ ने। अरे तू तऽ एते जोरो से नहि बजै, तोहर बहुरिया एते जोर से के बजै छौ? कर्जा मांगे नहि एली यऽ। के? आ ठीके तऽ कहैए मालिक, कर्जा जतनी काल काम करली ततनी काल के देन। आधे बेला के पाइ दियौ, हमरा बाजार से सामान लाबे के यऽ, जुड़ शीतल एना पाबनि नहि छै। छै, जुड़ शीतल रहो कि फगुआ रहो तकर हिसाब छै हमरा लए। काम केलकै साँझ के साँझ अपन पैसा लै छै जाइ छै। आ ये ई दुपहरिये में चलि एलै अहाँके रुपैआ काजे लेला। करऽ के रहैये तऽ दोसर मालिक नहि सुझैया, जे कंजूस अहाँ मालिक सुझैया अहाँके। सब दिन से क्या आयल छै ई मालिक के? ये को आयल छी बुढ़वा कहियो मालिक। भर दिन के पाइ अहाँ न लऽ के गेल होबै घर। बुढ़वा मालिक रहे ने, हमरा 5-10 टका फैजले के दए दे। ई मालिक बम्बई से एलै कि हीरो बनल गेल रहे, ओहिठिना जे छै नर्वस भए गेलै ने, तऽ चलि एलै, घुरा देलकै एकरा। कथी बाजली रौ? कहलियै हमर ई मालिक जे छै से हीरो मालिक छियै। हँ से कहलियै मालिक। ना ठीक छै, से नीक कहला, भने कहि देला। सुनू ने, पाइ मांगू आ हमरा पाइ दिअ, हम बाजार जायब। आ पाइ जाय नहि दैया तऽ काल से चिमनी पर ईंटा पाथर चलि जायब, लेकिन ई मालिक के काज नहि करऽ के छी। चिमनी वाला तऽ आओर तते दिन पर पैसा दै छै ने। हम जाइ छियौ रामलाल। नहि मालिक सुनू ने। के? पाइ दियौ ने। ए तू चुपा ना। की चुपू, हमर बच्चा कनैया घरे। बच्चा जे 2-3 टा मालिक। तऽ बच्चा जे 4 गो छौ तऽ हमरा पूछि कऽ जनमेने रही जे हमरा कहै छी। एना किया बजै छी मालिक, अहाँके धिया पुता नहि यऽ? हँ? नहि छै। कमाइल पाइ मंगतै, एना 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 बजबै अहाँ? तब साँझ के पाइ दै छियै हम, दुपहर हँ के तऽ पाइ हमरा नहि दै आधा छियै। बेला के पाइ दिअ, आधा बेला के पाइ अहाँ जाय लगब तऽ घर लऽ के एते आयब। जोर से लोक बजतै मालिक ल। मालिक के अखनी दुरागमनो ने भेलैया। तऽ नहि भेल जे छै हम की करियै? नहि भेल छै तऽ हम की करियै? हँ? ई खिसिया छै ने मालिक के, कनिया खिसिया हे देख कऽ भागि गेला, आब नहि आबै छै कहियो घुरि कऽ। अच्छा ओ मालिक के मैटर छै, पाइ लऽ के दियौ हमरा जल्दी। ले हम जाइ छियै, तोरा मालिक। गप कर की? ई अहाँके मैटर छी, पाइ दियौ ने। सिरुआ पाबनि जे जुड़ शीतल तरुआ बघरुआ अहूँके दालि भेल सतुआ मालिक। लाबऽ पड़लै, गुड़ लाबऽ पड़लै, ओकरा बाद कथी कहै छै नीक नीक तरकारी लेबै तब ने तरुआ तरबै। हँ, ई पाबनिमे ककरा घरमे नहि होतै? रौ रामलाल। कोन बाजार जायत? हमरा तऽ बुझाइया तोहर बहुरिया बिना तेले के बड़ी पकबैत हेतौ रौ, फटाफट फटाफट ठोर बस आवाज निकलै छौ। एकटा बात कहियो कही काटा गारि मालिक? पढ़ि देली अहाँके मालिक, काटा ओइ, गारि जाउ पढ़ि ने। देली अहाँके। तते चुप ने ना, बाजै बड छै बजै रौ। छह। मालिक। हाँ। कनिया जे छै से हमरा तऽ कमबै लए जाइए पड़ै छै मालिक, लेकिन हमरा पर हमरा कनियाके शान 4 टोलमे कोइ नहि बजै छै। बड़ सुनर कनिया हमर। हाँ हाँ, मांगि के लाभ न रही की? नहि, बियाह के। गाय घाट सँ? हाँ। ठीके छै, नीके छै, खूब के राखली तू तऽ भोगते के हम भोगबै, राख तू ही। जाइ छियौ हम, आबै छियौ तऽ कनी कालमे पैसा दऽ देबौ। हे मालिक। कनी कालमे हमरा बाजार जाके छै, पै ए हाथ नहि जेबै, पाबन के सामान लाबे के छै, पाइ मांग के दिअ ने। कहै नहि हाँ, छै। कहै नहि छियै, काज करतै आदमी अपन देहारी एतना अथी कऽ के मांगतै। हम जाइ छियौ, मायके पठा देबौ पैसा लए कऽ, जो गप कर तू दुनटा। काम करे जा जते एक ते हम जे तो बैठले रही, ककरा मायके ऊपर से पठा देबै? बहुरिया आएलो तो बैठाइए देलको, गप करते गप करबी कि काम करबी, टाइम तऽ पास भए गेलै। आइया हमरा सास के तऽ दमा के बीमारी छी तऽ उ सुतल छी घरे, ककरा सास के अहाँ भाई पठा देबै? अपना माय कहो भगवान, ककरो माय के माइए बुझ हमरा भेल अपना माय दिया कहै छी, माय के तऽ दमा जोर भेल छी, घरे सुतल छी। दमा भए जाओ कि खांसी भए जाओ कि टीबी भए जाओ, हमरा ओहिसँ कोन लेनी देनी छै? एना नहीं बाजू। एते बीमारी के किए नाम लै छै मालिक? यो? एकेटा बीमारी छै, लेकिन सप्ताह में 4 गो कप सिरप दै छियै पियला। की? ककरा? माय के नहीं दै छियै? हाँ दै छियै। रामलाल। पाइ दिअ। हाँ। काम कर, काम कर, कथी लए हमर माथा गरम करी, काम कर ये पाइ ना। लऽ के दिअ ना जल्दी, छोरा उठ जतै। देन दियौ, मारा मुँह धऽ अरे मालिक। पाइ लाबि कऽ दै छियौ, काम कर ना, 1 घंटा लगतै। तऽ जल्दी से लऽ के आबू तऽ। 1 घंटा जा तू ओतऽ बैठा कहाँ, 1 घंटा बैठा कहाँ। बैठू ना। एतै बैसै छी। एतै 1 बैठै। घंटा बैसै, 1 घंटा में तऽ हम बाजार हाट से चलि आयब। 1 घंटा भाई, कमाइल टेम्पू पैसा पर लेबै जाओ। 1 घंटा बैसतै एतऽ, एनो एनो मालिक होइ छी। कर मालिक कर जल्दी जल्दी काम कर। मालिक जे छै से एके पाइ लऽ के दियौ ना तऽ काज करैत रहब, आधा बेला के पाइ कहियो ना देबला। कहू तऽ मालिक एना मे काम हेतै कि अरे हर मास? काम कर ना, कते लबर लबर रे, काम कर, रुपया लेबी, रुपया नहि लेबी, काम कर, ए, काम कर, शुरू कर, शुरू कर। करै हे, छियै एक मालिक। काज छोड़ दी, चल। कहाँ चल, छोड़बै? एहन एहन मालिक के ओतऽ काज नहि करे के छै, चल। आब कोन अखनी एहि समय मे मालिक भेटतै काम करबै वाला, घरे बैठ जेबै ना। देह चलेबै तऽ कतौ काज मिलत अहाँके। ए, काम कर ना। पाइ दियौ ना, पाइ पहिने। दे रस्तो पेड़े चलेबै तैयो एना पाइ नहि भेट जेतै। बाजियौ। नहि कहै छै की दे। बहुरिया से गप करे जो तऽ घर पर बैठ के गप करिया, काम करे ला आबै छै बहुरिया के पाइ बात बात मांगे आयल लगेना छी आबै छै। अहाँके घरे, चाय तोड़ऽ नहि आयल छी, आ भात खाय नहि आयल छी, जेना बजै छी अहाँ। एना एना बजबै तब पैसा देतै कनी। केना नहि देतै, कमायल पाइ मांगै छी, कर्जा मांगे नहि आयल छियै। मीठ से बाजियौ ना। मीठ से की बजियै, मीठ तखन से तऽ मीठे से बजै छियै, बाद मे ने तीत से बाजऽ लगलियै ये। एक बेर ओहि कहू बौआ सुतल छी घरे, छौड़ा के छोड़ के एलियै ये। हम कहली सुतल छी तब तऽ जाइ छियै पाइ मांग लेबै आ चलि जेबै बाजार, आ ओहि ओतऽ से अबै तऽ माय के दवाइयो लऽ लेबै आ सतुआ लऽ लेबै, गुड़ लऽ लेबै, तते सब किछु लऽ बाजै लेबै। छी, तते अरे ई तऽ बाजै। साँसो न लै छौ, की बजै छौ नहि बजै छौ, याद कए लेने छौ सब गप करौ। एना छै की मालिक? के? छलै मतबर घर के बेटी, हमे जे छै से एकरा मालिक कहलियै अहाँके जे छै से हम माथा पर उठा कऽ राखने रहब। तुरंत बात मिल गेलै मालिक। तऽ राख ने बेलचा राखि दही ओकरा कपार पर उठे न जो हटिया जे है राखि दिहे जतऽ जे सामान लेतै ततऽ कीन दिहे फेर कपार पर के धए लिहऽ फेर ननद चलि आए टेम्पुओ के भाड़ा नहि लगतौ। लेकिन मालिको अहाँ बकलेले छी यौ। फेर मारब एक चटे। ए मारब पैसा देल हेबे ने कर जा खाली मारब। काम करबी तब ने देबो पैसा। कंजूस अहाँ मालिक सूझै अहाँके काज करऽ ला। कंजूस नहि छै ये, ई हाल में कंजूस भेलै यऽ। हमरा जते टका दे तते टका कते हाल में काज नहीं करऽ के छै एहन एहन मालिक के। बहुते मालिक छै जेकर काज पड़ल छै, नहि कहै छै पाइ कौड़ी के जरूरी पड़तै तऽ पाइ देबऽ में बुझाइ छै पाइए दए कऽ एकरा काम करऽ पड़तै। दए छै कते एकरा से माथा घुमे, एक तऽ टाइमो पास भए रहल छै, कामो नहि होइ छै, रुपैयो दिअ पड़तै। मालिक हाँ कहै छै कि पैसा is पैसा। पैसा is पैसा? हाँ। अरे तोरा अंग्रेजी होइ छौ? अंग्रेजी बाजल की नहि होइ छै मालिक। अच्छा ले हम पैसा दए छियौ, कहि कनियाके चलि अयलै एहिठिना। आ दोसर दिन तक काम पर एबही, कनियाके नहि कहि आबै लए, से मोन राखने रहियै। अहाँ तऽ भीख मांगऽ नहि आबै छी। देखली? हाँ। अरे समझा ना पाबनि के रे। दिन छै, जुड़ शीतल छी तें बाजार हाट जाके तऽ पाइ मांगे कमाइ पाइ। हमर घर वाला कमाइ करी अहाँ ओतऽ तऽ पाइ ककरा यहाँ जेबै मांगऽ? कमबै छियै हम मालिक, हमरा कमाइ पर मुँह पुरखी करै छी, बहुत टैलेंट आदमी छै। ले दे हटिया क्या देतौ? लिअ। कहलियै सब पाइ तऽ हाटे में खर्चा भऽ जेतै। ए तऽ बाट में कहै छियौ खर्चा करै लए, हाटे में करियौ ने। घरे घूर के नहि जेतै से पहिने कहि देलियै। ले काम कर, आबो कहै छियै जाय लए, हम जाइ सुनू छियै। ने। कहलियै कि सब सामान कहलियै से सब लऽ लेबै आ जल्दिए चलि आयब। हँ चलि एबै साँझ तक में। एक बेर घरे जाके छौड़ा के देखबै। छोड़ा का? हाँ। अहाँ के तऽ देखलियै, आब छोड़ा के देखै लए रहला? सुतल छी, असगर छी। ए की मान होइ छै जे अथी फोकटे में पैसा दै छै कोइ? ए रामलाल काम कर, हम आबै छी। कते मालिक जाउ। ठीक छै तऽ हम जाउ। देखलियै पैसा केहन चीज होइ छै? कहैत रहै छी अहाँके जे जाति पैसा काज करै छी तऽ पाइ नहि देतै, हम तऽ लड़ जैतियै, झगड़ जैतियै मालिक से। हाँ, पाइ लड़ केना नहि जैतियै। देतै? हमर घर वाला काज मालिक। करै छै तोरा ओतऽ, हाँ। पाइ केना नहि देबी? मालिक। पाइ देबऽ में काँची निकलै छै। हाँ, देबऽ हाँ। काँची निकलै छौ, मुँह कान फोड़िए देतियौ हमर कनिया। नहि देबऽ के विचार में छल, पाइ रख लेबै पबनी तिहार के दिन में, कोनो पाइ रख लै छै। अहाँ एलियै तैं दए देलकै, अहाँ तऽ नहि हेतियै तऽ हम हमरा बिना नहि नेने हिलऽ वाला छलियै एतऽ से, सवेरे हाँ। चलि आय, पाबनि तिहार के दिन छै की। कनिया होना चाहिए रामलाल जकाँ कि नहि ये? तऽ लेकिन बड़ मेहनत अहाँ करै छियै, एते घाम में देखियौ तऽ पसेना चुअइया अहाँके। हो तोरी पसीना नहि गो, सुनो ना अहाँ खातिर तऽ पसीना की। साँझ खन अहाँके देह दबा देब की, जात देब नीक जकाँ तेल सुरूर देब। हेतै। ठीक जाउ। कथी लए ला हे? हाँ? हम चटनी खाय वाला लए ला। हाँ, टिको लए लेबै की? हाँ, टिकला। सब किछु लऽ लेबै। ठीक छै? हाँ। जाउ। ठीक, जाइ छी। हँसते जाउ। हाँ। ओना सही छै। हाँ। टेम्पू पर चढ़ि ले। ठीक छै। नहि तऽ प्यार दुखात। ठीक छै। हाँ जा। जे बीते छै से रामेलाल के, तू लेकिन सुखपाल की जकाँ रह न। बाप रे मालिके से लड़ि जाइ छै ई, कोन कनिया छियै यार। आ जब काम नहि दे मालिक, ई मुँह के लाली आ आँखि के कजरा जे छै लोर से धुआ जेतौ, बुझली ने? अखनी हमर धुआइ छै, बादमे तोहर धुएतौ। अरे हाँ कनी जीरा लै छियै।